भऽ गेल। आब मामा के अत्याचार बढ़ल जाइए, मामा के उद्धार करबाक यऽ हमरा। नारद जी पहुँच गेलखिन कंस के पास। हे भोजराज कंस, अहाँ अपन शत्रु कृष्ण के कहिया मारब? कंस कहै छथिन, हे नारद जी, हम जिनका भेजै छियनि कृष्ण के मारै लेल, हमर दूत कृष्ण के की मारता? कृष्ण तऽ ओहि हमर दूत के चटनी बना के जमुना में फेंक दै छथिन। नारद जी कहलखिन, सुनू, दुश्मन यदि घर आबि जाय तऽ मान भऽ कृष्ण बलराम के बजा के एता हम मारि देब अपना हाथ से। धनुष यज्ञ के आयोजन भेल, अक्रूर जी के भेजल गेलनि। अक्रूर जी सोचै छथि, मरबा के हैत तऽ भगवान के दर्शन कऽ हम गैया चरा के घर जाइ छल, केना आई वृंदावन में अचानक कन्हैया हम अहाँ के मरबेबै लेल लऽ जायब। एलखिन अक्रूर ब्रज के गोपी जसोदा के नाम की भेल? गोपी कहै छथिन, अभा के नाम क्रूर होना चाही। कृष्ण के हम हृदय में बैसेलहुं, विधाता के डटलखिन हँ संयोजम बिनु रंग, हे विधाता। फिर लोग के से आंसू जा लगले। राधेश्याम, प्रतीक्षा कुमारी नामक एकटा लड़की हरा गेल पढ़े तऽ कथा मंच के सामने अपने हुनका लऽ कऽ तऽ प्रणाम। जो रेडियो ध्वनि विस्तारक यंत्र के विस्तारक यंत्र के माध्यम से हमें लाल की। हे कन्हैया के, हे कन्हैया के छोड़ के चल कैल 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 से ही जसोदा से ही जसोदा भगवान महल में बैसा देलखिन। भगवान लेकिन भगवान कहलखिन, किया रास्ता प्राण कहलखिन, किया रास्ता प्राण नेने जाओ हमरा तो जय छी कन्हैया नहीं रहते। चला मैया के लोग के चलि जेबनि।